अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। ईरानक अयातुल्ला मकारिम शिराजी एकटा फतवा जारी क अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप आ इजरायलक प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू के भगवानक दुश्मन कहलनि अछि। ओ अपन फतवा में कहलनि जे कोनो व्यक्ति वा शासन जे नेता या मर्जा के धमकी दैत अछि ओकरा ऊपर वाला के दुश्मन मानल जाइत अछि। अखन बिहार विधानसभा चुनाव में 3-4 मास बाकी अछि, मुदा सत्तारूढ़ दल आ विपक्षक बीच बयान में गति आबि गेल अछि। बिहार विधानसभा में विपक्षक नेता तेजस्वी यादव कहलनि जे धर्म आ जाति के देख बिहार में राजनीति काज नहि करत। एहि समय में ओ अपना के कृष्ण के वंशजक रूप में वर्णित कयलनि। विपक्षी इंडी अलायंस रवि के पटना के गांधी मैदान में वक्फ कानूनक खिलाफ मुस्लिम संगठन सब के एकटा विशाल रैली के आयोजन कयलक। एहि दौरान तेजस्वी यादव कहलनि जे जँ बिहार में हुनक सरकारक गठन होयत तऽ राज्य में वक्फ केर कानून लागू नहि होयत आ ओ कहलनि जे हुनक सरकार एहि कानून के डस्टबिन में फेंकय लेल काज करत। आब भाजपा प्रेस कॉन्फ्रेंस कयलक आ विपक्ष पर हमला शुरू कयलक अछि। प्रेस कॉन्फ्रेंस के संबोधित करैत भाजपा नेता सुधांशु त्रिवेदी कहलनि जे भारतक लोकतांत्रिक इतिहास के सबसँ कारी अध्याय के हाल में 50 साल पूरा भेला पर संविधान हत्या दिवस मनाबे के मौका भेटल। मुदा काल्हि पटना के गांधी मैदान में आयोजित एकटा रैली में तेजस्वी यादव कहलनि जे ओ डस्टबिन में वक्फ कानून के फेंक देता जे भारतक संसदक दुनू सदन द्वारा पारित कयल गेल अछि। मतलब जे हुनका विधायिका न्यायपालिका के कोनो सम्मान नहि छनि। स्पष्ट अछि जे ई लोकनि अखनो संविधान के डस्टबिन में फेंकय केर 50 सालक मानसिकता सँ बाहर नहि निकलल छथि। कोलकाता गैंगरेप केस में सुप्रीम कोर्टक वकील सत्यम सिंह सुप्रीम कोर्टक मुख्य न्यायाधीश के पत्र लिखलनि अछि। अपन पत्र में ओ एहि मामला में सीबीआई जांचक मांग कयलनि अछि। एकर संग एहि मामला में विवादित टिप्पणी करे वाला जनप्रतिनिधि के खिलाफ कार्रवाई केर मांग कयल गेल अछि। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू आ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तेलंगाना केर संगारेड्डी में एकटा फैक्ट्री में भेल दुर्घटना पर शोक व्यक्त कयलनि अछि। एकर संग संग केंद्र सरकार प्रधानमंत्री के राष्ट्रीय राहत कोष सँ हर मृतकक परिवार आ घायल लोक के 50,000 रुपया के वित्तीय सहायता के घोषणा कयलनि। बेनीपुर क्षेत्रक बूथ सब पर भाजपा कार्यकर्ता आ आमजन प्रधानमंत्री केर रेडियो शो मन की बात केर 123वां संस्करण के उत्साहपूर्वक सुनलनि। असमक मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत विश्व शर्मा रवि दिन भाजपा नेता, कार्यकर्ता आ धारापुर निवासी के संग प्रधानमंत्री के मन की बात कार्यक्रम सुनलनि। एहि अवसर पर आपसी चर्चा में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के कार्यशैली आ हुनकर मजबूत राजनीतिक इच्छा शक्ति पर सेहो ध्यान देल गेल। ओ कहलनि, एहि कार्यक्रम में देशक कोना कोना में भऽ रहल प्रेरणादायक काजक घटना सँ अवगत करायल जाइत अछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के शब्द छात्र लोकनिक नव उत्साह आ प्रेरणा प्रदान करैत अछि। भारत नेपाल सीमा पर तनावपूर्ण स्थिति उत्पन्न भेल। एसएसबी केर 47वीं बटालियन रक्सौलक मैत्री पुलक पैदल मार्ग पर नव अस्थायी चौकी केर निर्माण शुरू कऽ देलक अछि। ई क्षेत्र भारतक भूमि कस्टम कार्यालय के अधिकार क्षेत्र में अबैत अछि। कस्टम विभाग एहि पर कड़ा आपत्ति जतौलक अछि। मौका पर पहुंचि एकरा रोकबाक प्रयास कयल गेल अछि। कस्टम अधिकारी सब स्पष्ट कयलनि जे कोनो अन्य एजेंसी के बिना अनुमति के भूमि कस्टम क्षेत्र में कोनो स्थायी या अस्थायी निर्माण करे के अधिकार नहि अछि। सड़क परिवहन आ राजमार्ग मंत्रालय राज्य में सड़क दुर्घटना पीड़ित परिवार के न्याय देबा लेल डेटाबेस तैयार कऽ रहल अछि ताकि पीड़ित के समय रहते उचित मुआवजा आ अन्य लाभ उपलब्ध कराओल जा सके। एकरा तहत दुर्घटना के कारण जांच आ अन्य जानकारी आईआरएडी यानी कि एकीकृत सड़क दुर्घटना डेटाबेस आ ईडीएआर यानी कि ई विस्तृत दुर्घटना रिपोर्ट पोर्टल पर अपलोड कयल जा रहल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।